बाप रे, जय भगवान। खेत सबमे तऽ पानि लागि गेलै आ आइरो बनि गेलै। जाइ छी घरे आ जन सबके ओटिया लिअ पड़लै आ काल्हि खेत रोपा लेब। धन्य हो प्रभु। सीता। बिजली, बिजली आओ। ए भगवान, आउ ना तऽ। कथी करै छली? बाप रे बाप, रोटी पकबैत पकबैत थाकि गेलियै। सुनू ने। कथी? राति बढ़िया पानी पड़ल है। खेत पूरा पनिया गेल है। तुहे विचार कैली है, आइरो हम बनाइए लेली। जाओ ने, जन सबके ओटिया लू। आइए तऽ जन करै लए हमही जाउ, अहाँ जाउ ने। हम तऽ टोला पर कते आदमीके नहि चिन्है छी, अहाँ तऽ सबके चिन्है छियै। अहाँ जेबै तऽ एके बोली पर आयत सब कोइ। जाउ ने। हे भगवान रे, अहाँ नहि बुझै छियै, अखन सब मर्दावा विदेश रहै है आ मौगी करै है खेती, माने महिला सब। तऽ जाउ ने अहाँ, महिला सबके कहि दियौ आ लड़का सब भेटतै ओकरो सबके कहि देबै। अहाँ कहबै तऽ जल्दी अयतै। अच्छा ठीक, ओते बात ठेके कोनो जरूरी नहि है। सीधे मुँह अहाँ हमरा कहि सकै छी। रोटी बना दै छियै, खा लेबै। हम जाइ छी, जन कऽ के आबै छी तऽ। अच्छा जाउ जाउ, हम अपने से लऽ लेबै खरियार का। आइए। हाँ। आ, कते धान में बात करबै? हे, मालूम है सबके कतेक बहिनी से। जाउ ने यहाँ। तऽ अच्छा लू। या लेकिन पकिया के आयब, जौन सब बड़ी डेंजर है आजकल के। हाँ। कहलियै। कथी? अपना दुनू प्राणी तऽ रोपऽ जेबे करै छै। अहाँ के भाई के फुटानी करे, ओकरो लऽ चलू ने रोपेला। हे, पागल छी? धिया पुता उ कथी करऽ जेतै? आँय? ओकरा भूते होते रोपल से ओकरा हम लऽ जइए? अते छोट चीज अहाँ रोपै छै, ओ तऽ ओते टा के केना ने होते रोपल ओकरा? हो बाबू हो, ओकरा पहिने सिखेबै तब ने। आब हम सिखने छी, अहाँ सिखने छी तऽ जाके रोपै छी। हमर भाय छोटे से रौदा में कहियो जिंदगी में काम नहीं केने। अभी जे ओकरा लऽ जेबै आ मन खराब भऽ जेतै तऽ कतऽ से दवाई करबै? ओ तऽ बहाना सहाना हम नहि बुझै छी, बुझली ने? ओकरा नहि लऽ जेबै तऽ हमहूँ नहि जायब रोपै लए। जाउ। ई तऽ हमर बाते नहि बुझी, कथी करी? बात तऽ नहि बुझब, ओकरो लऽ चलू, सिखतै नहि। होते, रुको रे। धोखा धोखा छै। कथी कहै छह? एने आ तऽ भाइ, एने आ। ठीक से पढ़ो नहीं देत रही। रे तू पढ़िए ने। कथी कहलियो भाइ रे? कथी? कहलियो ती हमरा सब जोरे जइबे। कतऽ? ई कथ के हे उ खेत में। खेत में कथी करबह? उ कथी कही, कही न। धान रोपेला। बा जिंदगी में देखलक हमरा धान रोपे तऽ धान रोपै छ। बाप जिंदगी में नहीं कनी तऽ कथी भेलै? हमरा जिंदगी में चलू ने रोपब। देखली, उहे बात तोर भाभी के समझाबै छियौ तऽ समझबे नहि करी। आब ओकरा जिंदगी में जो रोपत उ धान ओकरा जिंदगी में। भैया हो, तू तऽ जानै छ कि हम थाल पानी में आ रौद में जल्दी नहीं घूमैत रहै छी, केना कहे ग? कहलियो रे, समझाबै छु लेकिन समझी नहि। मौगी सबके दिमाग नहि रहे, बुझलिए? अहाँके देने हो। मौगी आर के नाम ले ले ने तऽ मुंह झाड़ दे, बुझलिए ने? अहाँके बड़ दिमाग। हाँ भौजी, प्रणाम भौजी। प्रणाम दीदी, प्रणाम। केना छौ कनिया? ठीके छियै, अपना केहन छियै? हमहूँ ठीके छी। जनमे जाइ छौ कि ना कनिया? हँ, जाइ छी। कहलियै कि हमरो कोनो 10 कट्ठा खेत छै, चलू ने सबके मिलके रोपि दीह। ठीक है दीदी, तऽ हम अपना जगह 3 जना छी। नहीं नहीं, हम नहीं जेबै, दुई आदमी है भौजी, दुई आदमी, हम नहीं जेबै। समझाइयो ना। है तऽ। अहूँ चलू ने बौआ, सब कोइ जे जेबै तऽ बेसी बनि होत। चलू ने। जे बनि हम बाहर के जान के देबै से बनि तऽ हम अहीं सबके देब ने। ठीके कहै छी अहाँ दीदी। हे, कथी ठीक के? ठीक के तब से कहीं नहीं। अच्छा हमर भाई कहीं नहीं जेबे तऽ नहीं जेबे, नहीं जेते हमर भाई। ये बौआ, अहाँके तऽ आओर साफ दिमाग नहि यऽ, एको रत्ती नहि दिमाग यऽ। अहाँ से बेसी तेज अहाँके घर वाली यऽ जे अहाँके बेच कऽ खा जायत, आ बुद्धियो बेसी यऽ। हम कहै छी आ अखनी खेती पाती के समय छै, अभी नहि जेतै पढ़े लिखल तऽ कथी होतै? एक महीना जे जन देतै तऽ एते धान बनि रहत, अहाँके नीक होत ने। एगो बात कहै छी भौ ऐ, आ चुप दीदी, हम गारंटी लै छी, हम 3 जना आ जाएब। जेबै अहाँ सब? हाँ। हाँ तऽ फेर धोखा नहि मिले के चाही। नहि दै धोखा। हम कहले जलखै दुनू बना लेबै हम। ठीक है, जाओ। हमरा हमरा तऽ रोपे नहीं होया। चुप अहाँ, जाओ। अहाँके रोपल नहि होय तऽ कथी भऽ गेल? अहाँ बीए उखाड़ब नहि, सबेर चलि आबियै कनिया। हाँ तऽ ठीक है दीदी। हे मौगी, बात कैली थी तीन कोई, तीन कोई जइबै आ ई छौड़ा के जे कुछो भेलौ तऽ बाप घर से पैसा लैये आ एकरा देह में लगैये। दीदी, या दीदी। जा काकी एलियै कोन काम है काकी? काम है तै लागी एलियै बौआ। कहली अहाँके माय कहाँ यऽ? माय बाबू काल्हि दुनू कोइ चलि गेली नानी गाम। गे माय गे, खेती पाथी के समय है आ नहिरा चलि गेल अहाँके माय। नहीं बुझली काकी, नानी के बहुते मन खराब है। ताहि दुआरे गेल है के नानी गाम माय बाबू। ए से बात है। आ काकी एगो बात कहू तऽ कोन काम छलक से? ए काम छलै, अहाँ नहि बुझै छियै अखाड़ महीना आदमी के कोन काम रहै छै, ये खेती पाती के। ए खेत रोपऽ के काकी? हाँ। हमहूँ दुनू भाई बहिन छी ने, से खेत रोपै छी पौरके सँ। जन में जाइ छियै? हाँ काकी। होइ छै धान रोपल? ए पहिने रोपबै तब था लागि जायत। एकरो होइ छै? हाँ, माय बाबू दुनू कोई के सिखा देने है के। अच्छा ठीक छै, तऽ रोपि देबै हमर खेत। हाँ, कहिया रोपेबी से? आइए से चलू ने, पानि भेल छै, कदबा भऽ गेल छै, काल्हि से रोपबै खेत तऽ सवेरे अहाँ सब चलि आयब। ए काकी ठीक है कि हम काल्हि ने भोरे चलि आयब अहाँ दूरा पर खेत रोपला। आ होते बालू तऽ। ल ठीक है के काकी। ए बहिन तो नीक से बाहर है कि हम सरियबै छु घर में। आइ बुझाइ छै हमर दिन नीक है, भगवान के कते बड़का कृपा है, समय पर पानिओ पड़ि गेलै आ जन करऽ गेलियै तऽ जनो सब रेडी भऽ गेलै, तैयार भऽ गेलै। जाइ छी मर्दबा के कहि देबै जन भऽ गेलै। ये देखी तऽ माय ऐ एकरा नीन काटे है, उठू ना। भेलै जन भेल। ये अहाँके कथी बुझाइए, हम जेबै जन करे ला जन नहीं होता है। आँय जकरे अंगना गेलियै से अपन खेत रोपक लागी तैयार छै। नीक बात छै, तऽ हम अहाँके पहिले कहलियै कि अहाँ जेबै तऽ जन होतै। तऽ काल्हिसँ रोपि लै छी खेत ने। नाश्ता में बना देबै रोटी तरकारी, खाना में दूर जाओ, आइ काल्हि के खाइ छै रोटी तरकारी? छोला मुरही बना देबै, हलुक भऽ जेतै। रोटी के ओते बेल सकतै, हाथ दुखा जाय, हम नहि बेलबै। आ खाना में तरुआ कऽ देबै, कनि दालि भात तरुआ कऽ देबै। ओते पकवान करऽ हम नहि जाइ छियै। केला के दालि रीन देबै, पटुआ साग भुजि देबै, भऽ गेलै। लू अहाँके जे विचार। कहली यऽ ओहो कोला सब बाकी है जोतबाबै के लेल, तऽ जा ने जोता लेब ट्रैक्टर बोला कऽ। अहाँके कथी बुझाया, हम माने सुतल छी तऽ कोनो काम नहि करै छी? रे हम कहि देलियै यऽ, उ तऽ होते कामो कऽ देने, कदबा करला हम कहि देने छियै, टेंशन नहि लू। तऽ हाँ तऽ से है, भोज बखत में नहि जायब कुम्हर रोपऽ के लागी। सुनू ने, हम आबै छी कनिका कटहर लऽ कऽ आबै छी। कटहर? बाप रे, जम से खेत कटहर। हम नहीं जेबो। नहीं जेबै, जा हम जा। अरे खाहु ने। रंजीत भैया। ओ काका, काकी छियै, निकलबो नहीं करै छौ। बिजली दीदी, कुमार घर। काकी निकलते हेतै। ए चलि एल हा? हाँ चलि गेली। जा निकलू ना। हाँ जन ये सब भौजी। चलि गेलै, जा ने खेत देखा देबै। ये हाँ अते जे हम हल्ला केलियै भैया, तोरो ने कान में आवाज गेल ह आय? ए तोरो रे यो बात नहीं जो न। ओ आ काका हो कोन खेत रोपबो ह? मालूम नहीं तोरा सब, तोरा मालूम नहीं हो रे? रे बोर्डिंग नहीं हो से खेत गोरा वाला। हाँ गोरा वाला। हाँ ओइ बोर्डिंग ला। हाँ हाँ वही में रोप गा। दाँत तोरी तो ऊ तो मालूम चले भौजी ओइ दिना कह दीते त चल दीती ओनिए से ओनिए। हाँ पोठिया काका, आ बिया कोन खेत में से देखने छो कि नहीं देखने? हाँ देखने छी, ओइ के बगल वाला खेत में है। तो चल चल ना। तो चल। अच्छा तऽ जाओ बढ़िया से करो, हाँ, हम काकी। जलखै बना के आबै छी। अब जलखै में कनी बढ़िया सामान बना के लग के आबो। छोला मुरही बना के लेना आबै छी। काकी टेंशन नहीं लिया। हाँ हम नहीं जेबो। चलू ना। नहीं जेबै। कते जन कऽ लेलियै हम आ सब चलि गेलै। ई छोरा के रोपा भी है, पोठिया के जे भाई है ओकरा रोपा ये भी है। ओकरा बुझै छियै, ओकरा नहि आबै छै रोपले, बिये उखाड़तै हैं। आजकल जन भेटै नहि, खोजला पर नहि भेटैत रहे है। न। अहाँ कोदारि लू आ जाओ आरे पर बैसल रहब, हम जलखै बना के आबै छी। हाँ हमरा अखन पठा दू कोदारि लऽ कऽ, आ अहाँके अकेले होत, अकेले होत अहाँके जलखै लऽ जाय, ताहि दुआरे जलखै बनाउ आ एके बेर हमहूँ जायब। अखन हम झूठे के जायब टेटाय, जन लगा देने छी, जन करतै नहि। ओहो बात अहाँ ठीके कहै छियै। कहलियै गैस चूल्हा पर ओ अथी छोला चढ़ा देब, चूल्हा बंद कऽ देब, सीटी मारब 2 सीटी तऽ बुझलियै। हम कनिका आबै छी। कनिका आबै छी, कनिका आबै छी, कतऽ मुरही कनिका लऽ आबै कऽ छी? आबै छी। आउ जल्दी। हाँ हाँ ठीक है। हाँ खेत बनिया गेलै, जोता देलियै। जन जन के देखियौ तऽ अहाँ केना टेंशन लै छी? अहाँ नैहरामे आराम करू ने, जन के तऽ यूँ चुटकीमे जखनो चाहबै तखनो जन कऽ लेबै, खेत रोपा लेबै, देखै छियै। हाँ हाँ ठीक है, अहाँ जलखै कऽ लेबै, केना टेंशन लै छियै? ए पटिया। हाँ। कतऽ? कतऽ? हाँ। हे, जाइ छी खेत रोप। हे, उ रंजीत भैया न ह, ओकरे खेत जाइ छी रोप। रे कथी जाइ छै कंजूस के खेत रोपऽ? चल ना हमरा में। हो, एहन बात नहीं बाज। बिजली काकी के ना हम जबान देने छी एकरा खेत रोपऽ के। कथी टाइम पास में लगल छी, चलू ना एला से। ओ तऽ लुल्लू चलू। ए चल। कनिया, टाइम पास करै छी हम? टाइम पास करी पटिया? निमन बात कहै छी। हम बुझै छियै, तोरा जोरे जे ये बात करबी ने तऽ टाइम पास होबे करतै। हम सब जे खेत में नहि पुंगबै तऽ ओहि लागी पितेबो करतै, ओहि दुआरे कहै छियौ हम सब जाइ छी। रे पटिया सुन ने, निया ना एने कथी कहै छियौ। तू कथी कहै छा? कैला बोलबी छा? कह जल्दी। एने एने। हाँ, कथी कहता? कहलियौ कथी? कथी? उ आब जलखै कलो में कथी खिएतौ आ बोनि में कथी देतौ कथी नहि, हमर कहना मान, पहिले सुन गौर से। हाँ। जलखै में पूरी तरकारी। हाँ। आ खाना ने मांस भात। हाँ। आ गुटखा बीड़ी सिगरेट। हाँ। आ साँझ में हाँ। दारू जते पी सक। सही में? हाँ। हाँ। सही में देबो अते सामान? ओ हमरा हो, ओ बिजली भाभी न ह से कथी कहलकै हमरा आरके ती घुघनी आ चूड़ा मुरही देबै, बुझलह? ताहिपर हमसब जाइ छलियै। आ तू जे अते सामान देबह ने तऽ तू टेंशन नहि ला, तोरो खेत रोपऽ के। हँ। कथी ला लेट करे है? रौदा तऽ कपार पर चलि गेलै। रे पटिया, खेत रोपाबे के तब ने कहै छी बात सब, कोनो फ्री में खिएबौ? हो पटिया भैया। हाँ। जेबह कि जिया हम सब घरे? रुक रुक, अबै छी। नहि कोनो बात, तू ओतऽ रह, हम अबै छी। आबै छी क्या? चल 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 चल। ए ए, रुक रुक रे देरबा। हाँ काका, कह ना। एगो बात कहियो? कह ना। ई कत के बिजली भाभी हो। हाँ। उ नाश्ता में कथी खेतो अपना और के? घुघनी चूड़ा कहने छलो। घुघनी चूड़ा। लेकिन ई तेल चत्ता हो ना से नाश्ता में अपना और के पूरी तरकारी कथी खेतो? पूरी तरकारी। हाँ, आ उ कथी खेतो? फरक की कि नहीं? आ खाना में, खाना में कहियो? कह ना। अरे खाना में तेल चत्ता मुर्गा के मांस आ भात खिए तो। आ उ रंजीत भैया सब दिन अपना सब खाइ छै कि नहि दालि भात तरकारी खाइ छै कि नहि? आय ऐसे बढ़िया हम कहै छियौ कि अपना सब उ कथी रंजीत भैया के खेत नाइ छोड़, एहि तेल चत्ता में चल। आ एगो बात आर कहै छियौ रे, साँझ में व्यवस्था कैने है। साचो नहीं हो? हाँ, खमा के। तऽ काका, रंजीत काका के तू छोड़ दह। हाँ। बहनो बता लेब दुनू कोइ। चलो, पहिने तेल चट्टे के रोपि दै छियै। देबी? आ देतो कि नहि से फिक्स। एगो खम्हा पर लोभा गेली नहीं? गे बौजी गे, तू बाते नहीं बुझी छे गे। खमा के बात न है, अइया बात है। देखी, नाश्ता में देतो पूरी तरकारी आ खाना में देतो मुर्गी के मांस आ कत के भात। बुझली मौगी? मांस भात? हाँ। डोका, चल जा घरे। भगले, हमहूँ जेबौ, मांस भात खिएतै। मौगी चल ना, चल तत्ता भैया में रोपै छी ना। चलू ना। चल। गाड़ी अहाँ। चल पटिया, चल। हाँ, कोन खेत रोपऽ के? चला। चल। चल। चला। खेत तऽ हमरा बुझाय है आधा रोपा गेल होतै। ओते जन कऽ के देने छै तऽ खेत नहि रोपायल होतै? आधा कोला भऽ गेल हेतै रोपल। प्यास लागल होतै सब गोटे के। हँ, के माय गे, आइए के खेत में जन कतऽ चलि गेलै ये? उहे तो कहाँ कोई है। जन सब आयल रहे ने खेत? दोसर खेत में तऽ नहीं चल गेलै? हे भगवान! कोठिया के तऽ मालूम है जे कहलिए ओहि खेत में जाइके है। ई जौन सब गेलै तऽ गेलै कतऽ? कोढ़ी बा, तोहर तऽ सबटा काम आधा अधूरे रहे हो। तभी ते कहलियो जौन का पीठे लागल जो खेत, तऽ हमर बात मान ली। अब जौन सब कतऽ गेलै नहीं गेलै, कि दोसर में चलि गेलै नहीं गेलै, से बात था हो तोरा? हमरा पर जे फेफियाइ छै, हम खाली जानलै ने। आँय, चल, अखन कथी है, चल देखै छी कतऽ ई सब। हम आयल रहियै तऽ अखनी जे तू ओकरा पीठ पे आयल रहिती आ खेत में लऽ के आयल रहिती तऽ जौन तऽ नहि भागल रहिती। टाटी बोले न तऽ खाना पीना सब बर्बाद। आ घरे जाके देखै छियै साले सब गेलै कतऽ। और ई बात टेंशन धऽ कऽ धऽ देलक। कथी करू नहि करू, कुछो नहीं समझ में आवे। खजू जाम खुश छली, अलहुआ सन के जल खींच के धल के जाम। ता है सुथनी सन का खोज के लैती ने, कल हमरा घरे से रहली, कल हमरा पठेली। त के जैतै? तू नहीं जाबे त के जैतै? नहीं नहीं तू पहले चीरे ले हमरा ले मुंह चीरा सब चीर चीर दो हां। गे गे हमरा जरा झगड़ा करी छै हमरा ओकरा जरा चल झगड़ा करी छी उ जान जे कहने छले सर के खाना बर्बाद भेल गा। चल त, चल चल। आ मुंह चोरा जका चोरेने नहीं रहिए सब बुझ ले। चल ना तू पहले। ए तेलचत्ता भैया। हाँ। जेने तोहर नाम तेलचत्ता है ओनाहिते तू मुर्गा में तेल बेसी डालने छलो। की कहियो ओहन मुर्गा के मांस हम नाना कथी दादा कथी परदादो के जिंदगी में नहीं खैने छी। बड़ी नीक आ बड़ी बढ़िया छलो हो। ए, ए, रुक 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 या करे अरे। आय। अरे खेत के छोड़ के तू सब कतऽ चली गेल रे? ए की कहिया हो कत के ई तेलचत्ता ना हाँ। एकरे खेत में कनी चलि गेल। हो दांत में फंस गेल छ मुर्गा। ए तेलचट्टा के खेत में गेल छली खेत रोपा तू सब। हाँ। तोरा डांटी वाला मार दे खसुआ। ए भौजी भाग लियै। ओए मार दियै। ये ये भौजी, ये ये घर वाला के मार देलकौ गे भौजी। चल खसुआ। डांटी वाला ए, कथी भेलै कथी भेलै महाराज? हौ, रुकू ना। कथी भेलै? ए, अहाँ तऽ एक नंबर के निर्लज छियै। लाशो उठा के पी लेने छियै। जब बुझलियै ई जान सब हम अपना खेत रोपऽ के लागी केने छियै तऽ मुँह उठा के केने एलियै हमरा ए, चल सुन, चल सुन। अभी से बात बाज लेली बाज लेली। बोला पर मसला रुकू ना ये रुकू। डांटी वाला। अहाँ लेकिन एगो बात कहै छी लेडीज छी तऽ लेडीज जकाँ रहू। एते चारि बेर के केला बजै छियै? जौन अहाँ खरीदल है? आ जौन अहाँ के खरीदलियै, अहाँ के बाप के खरीदलियै कि नाना के खरीदलियै? पाइ है हमरा लग। ए, पाइ के गर्मी है, पाइ के गर्मी बिजली नहीं चलत छियै। रुका हो भैया एगो बात हमरो सुन। तू सब भाभी गेल छल हमरा आर के कह कि चलू हमर खेत रोप। ए पटिया एरा करके जे मूंग में हरा के। हैं? ए पटिया एने आबा। एकरा ए, करिया चल, चल, जे मूंग में हरा के। ए सुन त। अहाँ कहै छियै तऽ अहाँके परिवार बोले महाराज। दोगला कहीं के हमर परिवार बोलबे जे जायज बोले। ओकरा सबके जान के लेल कहने छलै तऽ तू खेत में से केना लगेलियै रे? दिमाग नाम के चल केहन तू दोगला छे रे? हमरा जरे फरियान हमरा जरे। तू केना लगेलियै? ए, अहाँ बात नहीं बुझै छियै। ई तेल चट्टा जे है पर चट्टा से विदेश से जे गड्डी कमा के एलै ने ओकर गर्मी चढ़ल खाउ तऽ चढ़ल कोड़ी बाका। भौजी मांस खिए लगे मांस। अरे टोटी वाला, तू नहीं खेले, तू नहीं खेले, आ तू नहीं जाने, अब तू जौन के खेले। साथे जो तो फुराबा हमरा कोनो मतलब नहीं है, लेकिन तोहर परिवार जो है ना बड़ी चावल के बोल जा परिवार के अचरा में छिप कर रही जा मूंग में। निर्लाज के लाज नहीं, पेट भरला से काज नहीं। चल चल। चल। ए। हाँ, कता चल चल। कता हमर जे जल खाइ को कलो बर्बाद भेलै। हाँ। ओकरा कथी करबै? ए हे त अहाँ जल खाइ कलो बर्बाद भेल त एगो बात ई कहू हम सब जाइ छलियै तेलचत्ता भैया मिललै या उ कथी कहलकै अथी कतऽ जाइ छी त हम सब कहलियै कि ई कथी के रंजीत भैया के खेत रोप त कथी कहलकै उ कथी खिएतो मुर्गा के मांस आ भात आ कथी के पूरी तरकारी खिएलकै त ताहि दुआरे हम सब चलि गेलियै आ राति में पिएते खम्मा तब आ कथी आलुए दालि भात तरकारी आ कथी के छोला आ मुरही खियाब ओहिसँ बेसी कथी खेबै? उल्टे गलती कऽ कऽ तेवर देखी जन सबके एहने एहने जन के कारण। ये मौस दारू पर बिका गेली बंठा आइ हे कनिया आ तू के थुथुर छ निर्लजिया छ बात जमान के ठेकान नहीं छ बड़ सीना ठोक के कहै छला हम तीनू प्राणी आबै छियै खेत रोपि देबियै बिजली का दीदी आइ। ये दीदी ई सब तो चल गेल त हमरा से घर के बीच में कथी करती? अब ए! कहू त। आ डेढ़वा डेढ़वा कहाँ? की तोरा कहिया हौ रंजीत भैया जते जे तेल चट्टा जे हमरा आर के माउस चटा देलक ग से ओकरा त पेट झरी धले नहीं है के मुहे द के छेरे है। अभी त उ मुहे द के छेरे है उ त खून बोकर बोकर के कोर फूटा मरतै। हां एते बात नहीं सुन चल चल भाई चल चल निकल। जाय जाय जाओ जाय जाय जाओ एके माघ जार नहीं आवे है। बाबा सिर। माघ बाबा सिर एकरा और के होते। आ गठिया तोरा हो तो भोकनर तोरा हो तो टाटी वाला। कोन बहिन